टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुखसँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आसमे जीवैत छलहुँ जखन, हमरा बदलामे, हमरा बदलामे बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, दुख आ संकटसँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हमरा सब आजुक दिन तीतुसके पोथीके तेसर अध्यायमे पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथीके तेसर अध्यायके अध्ययन करब। प्रेरितक एहि पोथीमे परमेश्वरक सम्पूर्ण मण्डलीक सम्पूर्णताक तस्वीरक देखाओल गेल अछि, जे एहि बातक बताबैत अछि कि मण्डलीक कोना कऽ परमेश्वरक इच्छाक अनुसार चलबाक अछि, जे हुनक मण्डली कोन प्रकारक होइक। जेनाकि हमरा सब पहिल अध्यायमे देखने छलहुँ हेँ जे कलीसिया एकटा व्यवस्थित संस्थाक रूपमे काज करैक आ किछु एहन बातक नहि बाजैक जे हुनका बजबाक चाही। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर सर्वथा एहि बातक बुझि कऽ अपना हिसाबे एहि बातक ताकैत रहैत छथि। आ तकरा बाद हमरा सब दोसर अध्यायमे देखने छलहुँ हेँ जे कलीसियाक दर्शन नीक आओर मजबूत रहैक आ इएह कलीसियाके आधार रहैक। आब एहिठाम हमरा सब एहि बातक सिखबाक लेल उपस्थित भेल छी कि बाद परमेश्वर चाहैत छथि जे हमरा सब सीखी ओ कलीसियाके नीक काज करैक। दोसर गपमे कलीसिया नीक काज करैक एहि बातक शिक्षा एहिठाम संत पौलुस दऽ रहल छथि। पिता परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक शिक्षा लोकक दऽ रहल अछि। नीक काज उद्धारक गवाहीक जकाँ अछि। लोक सभक स्मरण दियाबियौक जे शासकक सभक बड़ अधिकारक अधीनमे रहैक, आज्ञाकारी बनल रहैक, प्रत्येक नीक काजक लेल तत्पर रहैक। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक हमरा सङ्गे देख सकै छी। तीतुसक पोथी तेसर अध्याय तकर एक पद एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि कि लोक सभक स्मरण दिया दियौक जे शासक सभक बड़ अधिकारक अधीन रहैक आ आज्ञाकारी बनल रहैक, प्रत्येक नीक काजक लेल तत्पर रहैक। एहिठाम जाहि बातक संत पौलुस लिख रहल छथि ओ अछि जे कलीसियाक लोकक प्रभुक व्यवस्थाक अर्थात मंडलीक व्यवस्थाक अधीनमे रहबाक छनि। बड नीक काज अछि जे ओ चलि रहल अछि आ जाबैत हुनक जिनगीमे प्रभुक संगे हुनक व्यक्तिगत स्थिरताक मौजूद रहैक आ जहिया ओ कहियो संध्याकालीन अध्ययनमे अहाँ जा रहलहुँ हेँ तऽ ई ध्यान राखब कि जतऽ अहाँ बाइबिल अध्ययनमे संध्याकालीनमे जा रहल छी तहन ओतऽ एहि बातक ध्यान रखबाक अछि कि जेना प्रभुक लोकक व्यवहार करबाक अछि ओहि तरह अहाँ करबाक चाही आर ओहिठामक व्यवस्था ओहि तरहक रहबाक चाही जेनाकि प्रभुक इच्छा छनि। किएक तऽ हमरा लोकनि एहि पोथीके पहिल अध्यायमे देखने छलहुँ हेँ कि सभटा बात व्यवस्थित रहैक। परमेश्वर चाहैत छथि कि सभटा बात व्यवस्थित रहैक, जाहिसँ हुनक मनसा, हुनक कृपा, हुनक दया आर हुनक करुणा सभठाम नीक रीतिसँ लागू होइक आ नीक रीतिसँ झलकैक। एहि तरह प्रभुक महिमामे, प्रभुक दयामे, प्रभुक कृपामे ई सभटा बात आबैत अछि। आब सवाल अछि जे आब एकटा विश्वासीके की करबाक छनि जहन देशक व्यवस्थाक हुनक विश्वासीक जिनगीमे आड़े हाथ आबैत अछि आ जहन व्यवधान ओ पैदा करैत छथि। उदाहरण स्वरूप मानि लिअ अहाँ अपन देशके फौजमे छी, सेनामे छी आ काज ओतऽ करैत छी आर युद्धक घोषणा भऽ जाइत अछि। अहाँक युद्ध करबाक अछि, सांसारिक हथियार चलेबाक अछि। ई बातक तऽ मनाही अछि जे अहाँक सांसारिक हथियार नहि चलेबाक अछि। तहन अहाँ की करब? की एकटा प्रश्न नहि अछि? हम तऽ कहब कि बहुत पैघ प्रश्न अछि एहिठाम लोकके ई प्रश्न एम्हर ओम्हर कऽ सकैछ। की अहाँ नौकरी छोड़ि देब वा युद्ध करबाक लेल हथियार उठायब? आब दुएटा प्रश्न हैत वा तऽ अहाँ नौकरी छोड़ि दियौ, देश सेवा छोड़ि दियौ वा हथियार उठाउ, दुएटा काज अछि। पवित्र पोथी कहैत अछि जे अहाँक अपन देशक व्यवस्थाक अधीनमे रहबाक अछि, किएक तऽ ओ व्यवस्था अहाँक इच्छाके प्रतिकूलेमे नहि रहैक। दोसर गप एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ, पवित्र पोथी बाइबिलके सन्देश अछि जे अहाँक देशक व्यवस्थाक अधीनमे रहबाक अछि, किएक ने ओ व्यवस्था अहाँक इच्छाके प्रतिकूलेमे होइक। व्यवस्थाक प्रतिकूलमे रहैक, मुदा ओहि बातक आदर अहाँ करबाक अछि। एकटा युवा होयबाक नाते अहाँक ई बात करबाक अछि जे अहाँ करू, अर्थात जे बात नहि करबाक अछि ताहि बातक अहाँ नहि करियौक। व्यवस्था एहि बातक बाजि रहल अछि। आ जँ अहाँ अपन देशक प्रति नीक छी, जँ अहाँ अपन देशक प्रति बहुत नीक जकाँ रहि रहल छी, अपन देशक साथ कोनो तरहक गद्दारीक भाव नहि राखैत छी, तहन देशक व्यवस्थाक मानैएटा पड़त, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक आज्ञा छनि। पवित्र पोथीक आज्ञा छनि कि एहि तरहक कोनो काज अहाँ नहि करब जाहिसँ अहाँक देशक ऊपर अहाँक कारणे कोनो तरहक हानि पहुँचैक। प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक बाजने रहथि आ स्वयं ओ अपन जिनगीमे एहि बातक कयने रहथि। ओ कहलनि कि जे कैसरक अछि तकरा अहाँ कैसरके दऽ दियौक आ जे प्रभुक अछि तकरा अहाँ प्रभुके दऽ दियौक। आ एकटा कलीसियाके एकटा मण्डलीके हिसाब किताब करबाक अछि, एकटा हिसाब किताब सिखबाक अछि, आवश्यकता अछि आओर कलीसियामे सबटा काज करबाक अछि। तहन आज्ञाकारी बनि कऽ एहि सबटा बातक प्रभुक अधीनतामे आबि कऽ करबाक अछि। ओ प्रभुक जीवित वचन तकरा ऊपर विश्वास रखनाइ बड्ड आवश्यक भऽ जाइछ। जेनाकि कहियो एहि दफा अर्थात एक ठाम वा दोसर ठाम 3-4 दफा अहाँ गेलाके बाद जतेक दफे अहाँ ओतऽ जेबै ओतेक दफे अहाँके तरह तरहक अनुभूति होइत, तरह तरहके गम्भीरतामे अहाँ जायब, तरह तरहक विचित्र बातक अहाँ देखबैक आ तरह तरहक नीक बातक सेहो अहाँ देख सकलहुँ हेँ। ई मनुख जातिके काज थिक। अर्थात मनुख कहियो कोनो तरहके कहियो कोनो तरहक व्यवहार अपन जिन्दगीमे करैत छथि। जँ अहाँ अपन देशके पुलिसकर्मी छी, जँ अहाँ अपन देशके सेनाक सदस्य छी, तहन अहाँके जे काज भेटल अछि ओहि काजक बड्ड ईमानदारीके साथ, बड्ड सच्चाइके साथ, बड्ड सत्यताके साथ करबाक अछि, किएक तऽ प्रभुके आज्ञा छनि। तैँ हमरा लोकनि आजुक अध्ययनमे एहि बातक सीख रहल छी कि परमेश्वर चाहैत छथि कि सभटा बात व्यवस्थित भऽ जाइक। अर्थात मनुख जाति परमेश्वरके व्यवस्थाके अनुसार व्यवस्थित भऽ कऽ स्वयंके व्यवस्थित कऽ दैके आ तकरे अनुसार ओ काज करैक। इएह बात सीख कऽ हमरा लोकनि अपन निजी जिनगीमे लागू कऽ सकलहुँ हेँ। नीक करबाके अर्थात नीक काज करबाक अर्थ इएह अछि। सब प्रकारक नीक काज करबाक लेल तैँ तैयार रहू आ मण्डलीके एहि बातक शिक्षा प्रत्येक विश्वासी व्यक्तिके रूपमे देबाक छनि। जाहिसँ सभ केओ प्रभुक काज करबाक लेल उत्तेजित रहैक। जेना जेना हमरा सब आगाँ जायब, एहि बातक अनुभव करैत जायब। आब की कहबाक अछि, की सुनबाक अछि, मुदा कोनो एहन नकारात्मक कथा सेहो अहाँक जिनगीमे नहि आबैक जाहि बातसँ अहाँ कमजोर भऽ जाउ। आ ने ई बात करबाक अछि जेना कि अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। ई प्रभुक वचन अछि, अहाँक मानवताक वचन अछि, किएक तऽ प्रभु मानवताक पाठ सिखा रहल छथि कि एकटा मनुखके, एकटा प्रभुक लोकके कोना के जिनगीमे जीबाक अछि। कारण एहि अवधानक लऽ कऽ चलैत अछि, कारण एहि विधाके लऽ कऽ चलैत अछि। केकरो बदनामी नहि करियौक, झगड़ा नहि करियौक, नम्र बनू बा सब मनुखक सङ्गे सद्व्यवहार करियौक। एहिठाम हमरा लोकनि तीतुसक पोथी तकर 3 अध्याय आ तकर दोसर पदमे एहि बातक देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ देखियौक तीतुसक पोथी 3 अध्याय आ तकर 2 पदके। केकरो बदनामी नहि करियौक, झगड़ा नहि करियौक, नम्र बनू बा सब मनुखक सङ्गे सद्व्यवहार करियौक। एहिठाम कहल गेल अछि जे जतेक बातक अहाँ सुनैत छी वा सुनैत रहैत छी, ओहि सभटा बातके हिसाब किताब अपना ऊपर नहि आनियौक। अहाँक विश्वास ई करबाक अछि आ जे किछु आब एहिठाम सुनबाक अछि ओ सब तऽ अहाँके सकारात्मक विधामे अछि। एहिमे सभटा काजक अहाँके देखल जा सकैछ जे प्रभुक इच्छा की छनि। झगड़ा आ झंझट नहि करबाक अछि आ नहि गरमागर्मी करबाक अछि आ नहि गरमागर्मी पर विश्वास रखबाक अछि आ कोनो कानाफूसी कऽ कऽ एक दोसर गोटेक तकलीफ नहि देबाक अछि। मुदा सदिखनि प्रभुक सङ्गे रहबाक आवश्यकता थिक आर अपन विश्वासमे अपन मण्डलीके आगाँ लऽ जेबाक अछि। भऽ सकैछ कि अहाँक अविश्वासक कारणे अहाँक मण्डलीके दोसर जे भाय बहिन छथि हुनको विश्वासक ऊपर प्रभाव पड़ैक, भऽ सकैछ कि ओहो कमजोर भऽ जेताह। परमेश्वरक इच्छा छनि कि जे अहाँक मण्डलीक लोक छथि हुनका कमजोर नहि करियौक, मुदा हुनका सङ्गे लऽ कऽ चलियौक। पौलुस किछु आदमीक नामक बता रहल छथि जे लोकसभ कलीसियाके कमजोर करबाक प्रयास कऽ रहल छथिन। ओ सब नामक अहाँके देख रहलहुँ हेँ जे ओहि सब कथाके, ओहि सब शिक्षाके दऽ रहल छथि। बहुत एहन लोक छथि जे मण्डलीके कमजोर करबाके प्रयास करैत छथिन। प्रेम नहि करैत छथि, मुदा ओ परमेश्वरक छोड़ि देने छथि। एहि संसारसँ प्रेमक ओ परमेश्वरक बिसरा देने छथि। किएक तऽ हमरो सब पहिने निर्बुद्धि, अनाज्ञाकारी भ्रममे पड़ल बा भिन्न भिन्न प्रकारक वासनामे आर अभिलाषामे के दास छलहुँ हेँ आर अपन जिनगी डाह बा ईर्ष्यामे बिताबैत छलहुँ हेँ। हमरा सब घृणित छलहुँ हेँ बा एक दोसर गोटेसँ बैर राखैत छलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम तीतुसक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 3 पदमे देखैत छी। एहि तरह बताओल जा रहल अछि कि हमरो सब जहन प्रभु यीशु मसीहके नहि जानैत छलहुँ हेँ, जहन हमरो सब एहि बातके नहि ज्ञान छल, तहन हमरो सभक व्यवहार एहि तरहक छल। एहिठाम संत पौलुस एहि बातक बता रहल छथि तीतुसके, जाहिसँ तीतुस एहि बातक शिक्षा स्वयंमे आनिक स्वयंमे समाहित कऽ देक। तकरा बाद क्रेत जे कलीसियामे जतऽ ओ अगुआ छथि, हुनका सभक सिखाबैक कि अहूँ सब एहि बातक लेल चिन्ता नहि करब, किएक तऽ हमरो सब पहिने अहीं सभक जकाँ छलहुँ हेँ। परमेश्वर हमरा सभक बदलि देलखिन। ई आजुक युवक नहि बचाओल गेल अछि, मुदा ई आजुके युगके एकटा तस्वीरके सेहो देखाओल गेल अछि। अहाँक वा हमर ई तस्वीर अछि जहन हमरा सब नहि बचाओल गेल छलहुँ हेँ। हमरा सब पुरुखक आज्ञाकारी धोखा देबयवला आर भोग विलासक आशा राखयवला आर जिनगीके बीच बहु बातके चिन्ता करयवला छलहुँ हेँ। ई तस्वीर अछि हरायल संसारके जे प्रभु यीशु मसीहके नहि जानैत छथि। जहन हम कोनो अविश्वासीके बाड़ी पर दस्तक देबाक पाबै छी तऽ ई सभटा बात ओतऽ बहुतायतमे हमरा लोकनि देखै छी। एहि बातक कोनो ई अर्थ नहि लगाओल जा सकैछ कि ओ सब बड्ड नीच छथि, ओ सब बहुत घृणित छथि से नहि, मुदा हुनका एहि बातक ज्ञान नहि भेटल छनि। तहन हमरा सभक ई काज अछि कि हुनका एहि सभटा बातमे मजबूत कऽ दियनि जाहिसँ प्रभु एहि बातक हुनका सभक बता देत जाहिसँ हुनक घरक स्थिति, हुनक अपन स्थिति सब ठाम ठीक भऽ जाइक। अहाँ कतहु आजुक युगमे चलि जाउ, कोनो एहन बातमे अर्थात संस्थामे, कोनो कार्यालयमे, कोनो कल कारखानामे, सब ठाम एहि तरहक अवस्था आजुक युगमे हमरा लोकनि पाबैत छी वा देखैत छी। हमरो सभक मण्डलीमे एहि तरहक लोक पाओल जा सकैत छै वा एहि तरहक लोक ओतऽ भऽ सकैत छथि। तहन हुनका छोट बुझि कऽ हुनका अनादर करबाक आवश्यकता नहि अछि, मुदा हुनका प्रभुक वचनसँ मजगूत कऽ कऽ हुनका प्रभुक प्रेममे खूब नीक रीतिसँ बता कऽ आगाँ बढ़ेबाक अछि। आ ई एहिठाम एहि बातक बताओल गेल अछि जे लोकक सत्यताक की अहाँ जानैत छी? ई तऽ बड्ड सकारात्मक विधा अछि। अहाँक एकटा विश्वासी होयबाक अछि आओर विश्वासियोक जकाँ व्यवहार करबाक अछि। दोसर गपमे अहाँके एकटा नीक विश्वासी बनबाक अछि आर एकटा नीक विश्वासीक जकाँ अपन व्यवहार करबाक अछि। मुदा जहन हमर उद्धारकर्ता परमेश्वरक कृपा और मनुखक ऊपर हुनक नेह प्रकट भेलनि, एहि बातक हमरा लोकनि तीतुसक पोथी 3 अध्याय के 4 पद में देखैत छी। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि, मुदा जहन हमर उद्धारकर्ता परमेश्वरक कृपा और मनुखक ऊपर हुनक नेह प्रकट भेलनि, तहन ओ हमर उद्धार कयलथि आ ओहि धर्मक काजक कारणे नहि जे हम अपना कयने छलहुँ हेँ, मुदा अपन दयाक अनुसार नव जन्मक स्थान और पवित्र आत्माक द्वारा नव बनावला के कारणे भेल। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम तीतुसक पोथी 3 अध्याय के 5 पद में देखैत छी। तहन ओ हमर उद्धार कयलथि आ ओ धर्मक काजक कारणे नहि जे हम अपने कयने छलहुँ हेँ, मुदा अपन दयाक अनुसार नव जन्मक स्नान और पवित्र आत्माक द्वारा हमरा नव बनेलाक कारणे भेल। एहिठाम हमर धर्मक काजक कारणे नहि जे हमरा सब कयने छलहुँ हेँ, मुदा एहिठाम प्रभुक कृपाक कारणे भेल जे प्रभु हमरा सभक ऊपर कयने छलाह। पद 3 अनुसार एहिठाम जे तस्वीर उभरि कऽ आबैत अछि तकरे देखल जा सकैछ। प्रभुके जानैसँ पहिने ई उचित छल जे आचरण हमरा सभक छल ओ उचित नहि रहैक। जे आचरण मसीहके ग्रहण करलाक बाद हमरा सभक जिनगीमे आयल ओ एकटा नव जन्मक अनुभव अछि। बतावल गेल खाली मिथ्या बातक ऊपर नहि, देखावल गेल खाली संसारिक झकझकौआक ऊपर नहि, मुदा संसारिक बातक ऊपर देखबाक अछि। खाली अनेरे उमर उमर देख कऽ नहि, मुदा एक ठामसँ दोसर ठाम चलि जाउ, एहिसँ किछु नहि भेटत। खाली नव बातक मनोतथ्यसँ अहाँ जानि कऽ एहि बातक नव वर्षक पाबनिसँ सेहो अहाँ किछु नहि सीख सकै छी। ई सभटा खाली करलासँ केओ मसीह नहि भऽ सकैत छथि आ ने अहाँ भऽ सकलहुँ हेँ ने हम भऽ सकलहुँ हेँ। अहाँ बचावल जायब खाली अपन नीक काजक द्वारा सेहो नहि, मुदा प्रभुक धार्मिकताक कारणे, प्रभुक अनुग्रहक कारणे अहाँ बचावल जायब। ओ अपन धार्मिकताक द्वारा जहन अहाँक ऊपर अनुग्रह करताह तहने अहाँ बचावल जायब। ई ने खाली महान कर्तव्य करलाक द्वारा जे बात अहाँ कऽ सकलहुँ हेँ वा अहाँ कयने छी, एहिके कारणे अहाँक उद्धार नहि भेल अछि। ई मसीहक अनुग्रह अछि। आ मसीहके अनुग्रहक ऊपर आधारित ई कथा अछि जाहि कारणे अहाँक उद्धार भेल। सम्पूर्ण पवित्र पोथी बाइबिल एहि बातसँ भरल अछि कि मनुख अपन नीक काजक कारणे उद्धार नहि पाबि सकैत छथि जाबे धरि परमेश्वरक अनुग्रह मनुख जातिक ऊपर नहि हेतैक। अपन अनुग्रहक अनुसार ओ अहाँके वा हमरा बचौने छथि, उद्धारक टोप पहिरौने छथि, ओ मोल चुका कऽ अहाँके अपन धार्मिकताक ऊपर बैसौने छथि। ई तऽ हुनक धार्मिकता छनि। ओ अहाँक हृदयक अपन शोणितसँ धोइ देने छथि। ओ अहाँके प्रभुक धार्मिकतामे आनि देने छथि। मुदा ई काज अन्यथामे नहि सम्भव अछि वा आर कोनो ठाम सम्भव नहि अछि। प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आ केओ दोसर एहि काजक नहि कऽ सकैत छथि। पवित्र आत्मा परमेश्वरक वचनक प्रतिरोगमे एहि बातक कहैत छथि। यैह बात होइत अछि जाबे धरि अहाँ स्वयंके प्रभु यीशु मसीहमे शून्य नहि कऽ देबैक ताबे धरि अहाँ परमेश्वरक नीक धियापुता नहि भऽ सकलहुँ हेँ। जाहि बाट दऽ कऽ हमरा सभक दोसर जन्म भेल अछि ओहि बातक लऽ कऽ हमरा सभ गोटेक चलबाक अछि। एहिठाम पवित्र आत्माक पुनः उपस्थिति कराओल गेल अछि। ओ हमरा सभक मनक बढ़ाबैत छथि। ओ हमरा सभक मनक तैयारी करबाक आज्ञा दऽ रहल छथि आ बाजि रहल छथि कि चिन्तित नहि होयब, किएक तऽ प्रभुक कृपा, प्रभुक करुणा, प्रभुक दया अहाँक ऊपर अछि। अहाँ एम्हर ओम्हर भटकि कऽ नहि जायब। जकरा ओ हमर उद्धारकर्ता यीशु मसीहक द्वारा हमरा ऊपर बहुत मात्रामे उझललखिन। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 6 पद एहि बातक बखान करैत अछि। जकरा ओ हमर उद्धारकर्ता यीशु मसीहक द्वारा हमरा ऊपर बहुत मात्रामे उझललखिन। की अहाँ एहि बातक ऊपर ध्यान देलहुँ हेँ? प्रभु सभ किछु हमरा सभक लेल बेसी मात्रामे कयने छथि। ओ अछि विचारमे, आर जे मात्रा होइक ओ सभक कथा एहि रीति पर आबैत अछि। जाहि सँ हम हुनका अनुग्रह सँ धर्मी ठहरि कऽ अनन्त जिनगीक आशाक अनुसार वारिस बनी। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। अनन्त जिनगीक आशा विश्वासीक जिनगीके महान आशा अछि आ एहि पर लऽ कऽ लोक अर्थात विश्वासी सब जीवित रहताह। किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम बड स्पष्ट भावमे कऽ देने छथिन। इएह तऽ बुझबाक अछि। प्रभु यीशु अपन बातक लेल काज कऽ रहल छथि, अपन वाचाक अनुसार मनुख जातिक संगे व्यवहार कऽ रहल छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक कहलनि कि हम कहियो अहाँक नहि बिसरायब आ नहि कहियो हम अहाँक अधलोकमे छोड़ि कऽ जायब। ई कथा सत्य अछि आ हम चाहैत छी जे ओहि बातक अहाँ बड्ड दृढ़तासँ बाजियौक, एहि द्वारे जे परमेश्वरक ऊपर विश्वास कयने छथि ओ नीक नीक काजमे लागल रहलाक ध्यान राखैक। ई कथा नीक और मनुखक लाभक अछि। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। हमरा संगे आर एक बेर देखियौक। ई कथा सत अछि आ हम चाहैत छी जे ओहि बातक अहाँ बड़ दृढ़तासँ बाजियौक, एहि द्वारे जे परमेश्वरक ऊपर विश्वास कयने छथि ओ नीक नीक काजमे लागल रहलाक ध्यान राखैक। ई कथा नीक और मनुखक लाभक अछि। ओ अहाँक बचौताह, किएक तऽ ओ अहाँक लेल नीक कयने छथि। ओ ई नहि बाजने छथि कि अहाँ अन्हारमे पड़ल रहू, अहाँ तकलीफमे पड़ल रहू आ हम देखैत रहब। मित्रवर, प्रभु हमरा सभक अपन धियापुता बनौने छथि, तेँ ओ चाहैत छथि कि हमर धियापुता नीक रहैक आर हमरामे लागल रहैक। मुदा मूर्खताक विवाद पर आ वंशावली आर वैर विरोध आर ओहि झगड़ा सभसँ जे व्यवस्थाक विषयमे होइक चलैत रहैक, किएक तऽ ओ निष्फल और व्यर्थेक अछि। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 4 पद एहि बातक बताबैत अछि, एहि बातक ऊपर इजोत डालैत अछि। हमरा सभक अपन विश्वासक रक्षा करबाक अछि। एहिठाम एकर अर्थ इएह भेलैक कि जाहि विश्वास पर हमरा लोकनि अपन जिनगी चला रहल छी तकरे अनुसार चलबाक अछि। पौलुस कहैत छथि कि अपन विश्वासक रक्षा रखवाली करैत छी। ओ अपन कथाक अपन बातक आस्थामे अर्थात प्रभु यीशु मसीहक आस्थामे कहैत छथि। आ जे केओ पाप करैत छथि ओ व्यवस्थाक विरोध करैत छथि, और पाप तऽ व्यवस्थाक विरोध करैत अछि। पहिल यूहन्नाक पोथी 4 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हँ, सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। कोनो पाखण्डीके 1-2 बेर समझा बुझा कऽ ओ ओकरासँ अलगे रहू। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। एक बेर आर देखियौ हमरा संगे, कोनो पाखण्डीके 1-2 बेर समझा बुझा कऽ ओकरासँ अलगे रहू, ई जानि कऽ जे ई मनुख भटकि गेल अछि और अपना आपके दोषी ठहरा कऽ पाप करैत अछि। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 12 पद कहैत अछि। 12 पद हम बड पसंद करैत छी कि मनुख बहुत बेर स्वयंके दोषी ठहरा कऽ पाप करैत जाइत छथि, किएक तऽ हुनका एहि कारणे पाप करबाक बहाना बड स्पष्ट भेटैत छनि। अपन जिनगीके बाटमे अपना आपके एहि तरहक गाथामे नहि लगाउ जाहि कथाके, जाहि विधाके प्रभु पसंद नहि करैत छथि। आर हमरो लोकसभ आवश्यकताके पूरा करबाक लेल नीक काजमे लागल रहनाइ सीखैक, जाहिसँ निष्फल नहि रहैक। तीतुसक पोथी 3 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। पौलुस एहिठाम नीक काजक एकटा नीक अंतिम प्रारूपमे बाजि रहल छथि, जाहि प्रारूपमे मनुख स्वयंके पिताक सन्मुखमे सन्निहित करबाक हेतु स्वयंके दऽ दैत छथि। यह बात हमरा लोकनि आजुक संदर्भमे सीख रहल छी। हुनक यह इच्छा रहनि किनक तऽ संत पौलुसके कि हुनक लोक अर्थात प्रभुक लोक प्रभुक महिमामे जिएक, प्रभुक महिमामे स्वयंके दऽ देक। एहि विषय पर ओ बेर बेर बाजने छथि, जाहि बातक हमरा लोकनि अखन तीतुसक पोथीसँ सीख रहल छी। पौलुस तीतुसक अपन अभिवादनक पूर्व हुनका अपना आपके दऽ रहल छथि, किनका तऽ प्रभुक। एहि पत्रीक माध्यमसँ ओ अन्तमे एहि बातक बाजि रहल छथि जे सर्वकालिक सत्य अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।